ब्रेस्ट फीडिंग, माँ के दूध पीनाइ, इएह ओकरा ब्रेस्ट फीडिंग कहै छै। ब्रेस्ट फीडिंग बहुत इम्पोर्टेंट होइ छै बच्चा के स्वास्थ्य के लेल, इम्यूनिटी के लेल, ओवरऑल हेल्थ, वेट गेन। इकोनॉमिकल होइ छै, मतलब दोसर किछु अहाँ करबै तऽ ओहिमे बहुते पाइ खर्च होइ छै। ब्रेस्ट फीडिंग फ्री छै, तऽ ब्रेस्ट फीडिंग, हर बच्चा के ब्रेस्ट फीडिंग करेनाइ बहुत जरूरी छै। ब्रेस्ट फीडिंग अहाँके जन्म, कहल जाइ छै कि सिजेरियन जकरा भेल छै, ओकर 4 घंटा के अंदर बच्चा के दूध पियाबक चाही आ नॉर्मल डिलीवरी में 1 घंटा के अंदर दूध पियनाइ शुरू करक चाही। आ 6 महीना तक एक्सक्लूसिव ब्रेस्ट फीडिंग एकटा कंसेप्ट होइ छै कि 6 महीना तक बच्चा के ब्रेस्ट फीडिंग के अलावा आर किछु नहि देबऽ के छै, पानिओ नहि देबऽ के छै। आ 6 महीना से लऽ कऽ अहाँ 2 साल तक ब्रेस्ट फीडिंग करा सकै छी। 6 महीना तक एक्सक्लूसिव रहतै, 6 महीना के बाद ब्रेस्ट फीडिंग के साथ अहाँके खानो पान शुरू करऽ के रहै छै। 6 महीना तक किछु नहि खुआबऽ के छै। 6 महीना के बाद अहाँके चावल के पानी शुरू कऽ सकै छियै, दालि के पानी शुरू कऽ सकै छियै, सॉलिड शुरू कऽ सकै छियै अहाँ, दलिया, ओट्स, बनाना मैश कऽ कऽ बनाना दऽ सकै छियै। 8 महीना के बाद जे छै नॉर्मल दालि, चावल, घी अहाँ मिला कऽ कनि सॉफ्ट कऽ कऽ खुआ सकै छी। ब्रेस्ट फीडिंग मे माँ के कोनो दोसर जे फोर्टिफाइड ऊपर से जे पाउडर मिल्क शुरू कऽ दै छै बच्चा सबके, से नहि करक चाही, कियाकि जेना अहाँ ऊपर के फीड शुरू करबै तऽ ओ बच्चा के सक केनाइ के पैटर्न कम भऽ जाइ छै। ओ बच्चा ब्रेस्ट फीड करतै, ओहिके चांसेस बहुत कम भऽ जाइ छै। अगर केओ बच्चा के अहाँ ऊपर से आसानी से दूध भेट रहल छै, चाहे सिरिंज से अहाँ दियौ, चाहे बॉटल से दियौ, तऽ ओ किया सक करतै? आर ब्रेस्ट फीडिंग फिर धीरे धीरे जेना बच्चा सक नहि करतै तऽ ब्रेस्ट फीड कम भऽ जाइ छै माँ के। तऽ जन्म से सबसे पहिले ब्रेस्ट फीड शुरू करऽ के, ई नहि कि पहिले अहाँ एक दू दिन, अगर माँ के तबियत ठीक नहि छै चाहे किछु, तऽ अहाँ दोसर सब मदद कऽ के ब्रेस्ट फीडिंग शुरू करा सकै छी। तऽ ई एकटा चीज छै। दोसर, अगर अहाँ ऊपर के मिल्क शुरू केने छियै तऽ बॉटल से नहि दियौ दूध, बॉटल से डायरिया होबऽ के चांसेस रहै छै। अल्टरनेटिव फोर्टिफाइड मिल्क जे होइ छै से अहाँ पिया सकै छी, जे पाउडर मिल्क आबै छै। गाय के दूध नहि पियाबऽ के छै। गाय के दूध 1 साल तक बच्चा के नहि पिया सकै छी अहाँ। गाय के दूध एलर्जिक होइ छै, 1 साल तक बच्चा पचा नहि पबै छै, तऽ 1 साल तक कोनो बच्चा के गाय के दूध नहि पियाबक चाही। और डिमांड फीडिंग कऽ के एकटा कंसेप्ट होइ छै कि बच्चा जेना अहाँके केओ बच्चा जे छै ओहिके दू दू घंटा पर भूख लगै छै, कोनो कोनो बच्चा के एक एक घंटा पर भूख लागि जाइ छै, ओ डिमांड फीडिंग कराबक चाही। जेना बच्चा अहाँके नीड करैया कि कनैया, तऽ ओहि टाइम पर अहाँ फीड, ई कोनो एकटा शेड्यूल, निश्चित शेड्यूल नहि होइ छै कि हँ, हर 3 घंटा पर अहाँ फीड करा सकै छी। कखनो कखनो बच्चा दू बेर दूध पी ले एक एक घंटा बाद आ 3 घंटा सुति रहै छै, तऽ फेर ओहि ओहि हिसाबसँ अहाँ बच्चा के नीड के हिसाबसँ दूध पिएबै, ओकरा कहै छै डिमांड फीडिंग। हर बच्चा के 6 महीना तक एक्सक्लूसिव ब्रेस्ट फीडिंग और डिमांड फीडिंग करबियौ। 6 महीना के बाद ऊपर से कॉम्प्लीमेंट्री खान पान शुरू कऽ सकै छियै, कॉम्प्लीमेंट्री फीडिंग कहै छै ओकरा। ब्रेस्ट फीडिंग के साथ खाली विटामिन डी ड्रॉप्स शुरू होइ छै, ओ अहाँ दऽ सकै छियै। हर बच्चा के जन्म से शुरू होइ छै, तऽ विटामिन डी ड्रॉप्स अहाँ दऽ सकै छियै। बाद बाकी ब्रेस्ट फीडिंग के साथ आर कोनो चीज मिलायल नहि जाइ छै। नहि मिलेबै तऽ बेस्ट रहतै। आ बाद बाकी अगर मिक्स फीडिंग हो जाइ छै कि पाउडरो वाला दूध दऽ सकै छै, ब्रेस्टो फीड, तऽ धीरे धीरे ओहिके एकटा इफेक्ट ई होइ छै कि ब्रेस्ट फीडिंग कम भऽ जाइ छै आर फेर ओ पाउडरे मिल्क ज्यादा पीबऽ लगै छै।